गोर लागै छी अहाँ सब गोटेके। तऽ जेनाकि अभी दोपहरके 1:30 बजलै हँ, तऽ ई हमर सबके लंच टाइम छै। तऽ हम सब गोटे यानी चारू गोटा एके संगे लंच करै छियै, कियाकि हम चारू गोटा मिथिलाञ्चलसँ छियै, तऽ हमर सब हमसब आपसमे कम्फर्टेबल रहै छियै एक दूसराके साथ आर एक दूसराके साथ लंच शेयर कऽ कऽ खा लै छियै। तैँ हम चारू गोटा हमसब अधिकतर साथेमे लंच करै छियै। तऽ हम आइ लंचमे हमसब की अनने छी से हम अहाँ संगे शेयर करै छी। अगर वीडियो नीक लागै तऽ लाइक करब, कमेंट करब आओर ज्यादासँ ज्यादा शेयर आओर सपोर्ट करू। तऽ आइ लंचमे छै ई छै रोटी, आओर ई छै तोरीके भुजिया, ई छै करैलाके भरुआ, आओर हमर भाभी अनलखिन हन ई छै तोरी चना, आओर ई छै करैलाके भुजिया, आओर जे ई जे अनलखिन हन दाइ लंचमे, ई अनलखिन हन प्याज, हरियर मिरचाइके अचार, आलू बैगनके सब्जी, आलू परोड़के सब्जी, जेकि हमरा बिल्कुल नहि नीक लागैए, रोटी। तऽ इहे दाइ असगर खेथिन आलू परोड़। तऽ वीडियो नीक लागै तऽ लाइक, कमेंट, शेयर करब आओर अधिकसँ अधिक सपोर्ट करब। जय मिथिला, जय मैथिली।